नमस्कार यो भैयारी दीदी बहिन काका भैया भतीजा अपने सब वीडियो देखे छी आ चैनल के सब्सक्राइब नहीं करे छियै। अगर नहीं बुझल ये तो एहि साइड क्लिक करियो ना अपने चैनल सब्सक्राइब हेतै तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलते देखे लिए हमरो आर का खुश रहब अहूँ खुश रहब। ताजा ताजी कचरी बगैर प्याज के कचरी, वेजिटेरियन वेजिटेरियन कचरी ले जा जा ले जा जा खा जा जा आवे जा जा पक रे जल्दी जल्दी पक। Welcome to my ग्राहक, आवे जा जा आवे जा जा आवे जा जा। दया गो आइयो के रामलाल के थके पड़त ल। ये अहाँ के दुकान में की की या नाश्ता? हमरा दुकान में कचरी पकौड़ी झिली मुरही। हमरा कचरी दू ना। का टका के दू दू ना। 50 रुपए के दे दू। पैसा लाने गए? पैसा दै छी ना। दै छी ने। ई रामलाल के दुकान चाहे रे गे रे कचरी सेंटर, रामलाल के कचरी सेंटर। हां बुझाय छी कि अहाँ पहले कचरी दू ना। ए चश्मा वाली छोड़ी कल के बोलो पैसा देखो तमाशा। कचरी सुनू ना दै छी ना हम अहाँ के पैसा। ए हाथ पर देवता वाला डाल के कि ना बात नहीं बुझै छियै, ये त आबू ना। ए फिर कचरी दू ना। ये अहाँ के जैकेट केना नीक लागै छी? हमर सब चीज नीक लागतो तोरा आर के कच अहाँ कते सुंदर छियै। खूब सुंदर छी। अहाँ के चश्मा ई जैकेट केना ए नीक देखी लागै ने गे अलगे सा। Don't touch me. Okay ए अपने ला। नहीं पैसा दै छी अहाँ दू ना। अब पैसा लाना गे। दै छी। 50 टका के अलग अलग देबो कि एके में देबो? एके में दे। एके में दे दो। एके में? हां। एके में बाप के छी क्या? त की दू my बाप के लागे छिया तोरा? तू चश्मा लगेली छी, एकरा चश्मा ने जते द्वारा तू सत बेटी छी, अपने बाप के बेटी छी। ले ए त बैठा ना। ए बैठा ना, उतनी छुट्टी जा। बैठा ना। ए त सुना ना हो। ए त आबो। हां। तोरा एकटा बात कहै छियै, त आबो न। कहो ना। ए त बैठा ना, बीच में बैठा ना हो। बैठू ना। अरे बाप रे बाप। ए त सुना ना। हां। खा ना त। पेड़ा बनवे वाला पेड़ा नहीं खाइ जैसे बात बुझल जो कि नहीं? ए त सुना ना। हां। तोहर दुकान के ना कचरी बड़ नीक लागे छौ। नीक लागे छै त और बढ़िया छै की? भैया नीक लागे छै की? अरे गे तोरा आर के कते नीक छी। हमरा कचरी से लाखों गुना तोहर मुंह के कचरी छौ। देखिए नीक लागे या की? हां नीक लागे। आ कचरी जाइ छै तोरा के? कतऽ से ई लफुआ छोड़ी सब है हमर दिमाग खा लेले खा। नहीं ए त सुनू ना। ये हां बाज। ए त आबू ना। केना भागि जाइ छियै ये? ये हां। तैयार कुछ खेबी? अगे ये त हाथ नहीं दे। हे बाबू दू ना एकटा। हरा। अरे ये में कहाँ ये? पागल छी। अहाँ के कहलू बोतल भरल वाला दू ना। ए खालिए छो है रे। हां। अरे सुन ना। कथी? हम जे तोरा पानि पिएबो तोरा कोको कोला से सब टॉप रामलाल मिनरल वाटर। अच्छा पियाबन त। तो पानि खो ना। नहीं खाइ छियै ना, फेर घाटी में लसक जेतै त की करबै अहूँ? हमरा त शंखा बुझाइ छै चिपकली सब है कतऽ से आयल छै। दया हो, हमरा स्प्राइट दिअ ना। हां एतऽ सुना ना। हे राम गे। दे ना, देखा ना फ्रिज में हेतौ। स्प्राइट छै ओपनर नै छै खोले वाला, तोरा के ओपनर छौ। हमरा के दाते हमरा के ओपनर दाते छै। भए जेतै। स्प्राइट आब कतऽ? आ सुन ना। कहू ना। तोरा पानि के बोतले लए ले। दे दे, दे, पानि दे। अब पैसा जल्दी निकालना लागे। तोरा पैसा देबा हो, तू टेंशन नहीं लाना, पहले लाबा ना। और कुछ लेबी दया? हां, चाउ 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 छियै। चाउ चाउ। वाह, तोरा एकटा कहलियै, एकटा लाबा ना। आ एकेटा दै छौ के? सबटा फटी छोड़ी साइड में आबै छी, बरेन खाय लगे। ओ हमरा फटी लागै छै तोरा। की भए गेल? तखनी लगै छै। अरे हां, एतऽ बैठो ना। नहीं रह, जेल गेलै। एतऽ आबा ना हो। ए और ग्राहक सब दुकान पे दे बोली चुपचाप खा के जाओ पैसा ला। दै छियै पैसा, तू एतऽ आबा ना। अहाँ एतऽ आबू ना। अहाँके जैकेट जे छै ना बड़ नीक लागै छै। रे बाप रे बाप। तब हमर कनिया कहलकै कि जैकेट लगा के दोकान पर जाओ कि ग्राहक सब लपकत। और कथी कथी छौ अहाँके दोकान? हमरा मे चाचा छै, खैनी पुरिया छै, खैनी? बिस्कुट छै। हाँ। ये हमरा एतऽ सुनू ने, सब अहाँके खैनी चश्मा छियै। कते नीक यै। हाँ, याद कर जहिया कुमार रहलू, बियाह से पहिना हमार रहलू, याद है? की छियै ई? की करै छलियै तऽ बीचमे? ए, ग्राहक छै तऽ। ग्राहक छियै तऽ खड़ा भए के कचरी बनाबैत देबै तऽ ओहि बीचमे जेबै सटा सटी करै ला? की ऐ करै छड़ी छलियै सब ओतऽ? कहलकै पानि के बोतल ला। हाँ? तऽ पानि के बोतल हाथ में दै छै कि ओतऽ बगल में जाके बैठ रहै छै? एहि सब कहलकै कनि खा लिअ पानि, उकबे यार दोस्त सब छियै। ओके। के ओके। छियै इहो? ग्राहक छी? ओके, आँय? ग्राहक छी? गहकी हम नजर आबै छियै? हमरा तऽ लागल ये। चाहिए। भौजी, हमहूँ आबै छियै एहिठाम पकौड़ी खाइ लए, बुझलियै? एहि छौड़ी सबके 5-7 दिनसँ देखै छियै एहिठाम आबै छै। आब भैया एहिठाम लाइन तऽ मारैत रहै ग्राहक छै। छै तऽ एतै ने पाँच ना कपड़ जरुआ रे। वएह बात कहि देलियै भौजीके जे हमहूँ आबैत रहियै, छौड़ी सब 5-7 दिन से सब दिन लगातारे एतऽ। तू हमरा पर लागल छी, तोर ऋण तीन खेने छ। ऋण के बात नहि छै ने। तऽ ग्राहक छै तऽ एतै ने, ग्राहक छै छोड़ी आ एतै छोड़ा। छौड़ा नहि छै गाम घरमे? ए, जना पाँच यहाँ। सात दिन के खाली छोड़िए था। हाँ, तू जे बोलै छ दोकान दोकान कथी छोड़ी ए, देली, आदमी नहि जा पैसा सब दिन लगातारे। तऽ सब दिन तऽ खाय ला निकला छ, ओकर दोकान के निकला भौजी, तऽ बुझि भेल। गेलियै? चुप भेल तोरा के। ए, पैसा निकालू तऽ, कते पैसा भेल? पैसा निकालू तऽ। भोरे एलियै, खोललियै तऽ पैसा अखनी छ। अखनी तऽ ग्राहक सब आयल ने, ओहिनाहिये ओ कठोक में खोटा। देखो तऽ, ई कुछो छै एहिमे? कुछो छै? कोई नहि गेल। देखो, पैसा लाउ, निकालू। कोई नहीं आत। है पैसा के सामान आर किन कऽ आनलियै? पैसा कहाँ आया? पैसा निकालू ना, हम की कहै छी? पैसा के कहै छै सामान आर ई पानि के बोतल आर जाने जोगे जो ना अथी। ए, कतऽ जेतै? खड़ा रहतै। की कहलू अहाँ? भोरे एलियै ने, ये कहलियै ने, तब हम कहै छियै कि मतलब पैसा कथी ला ने घरमे दै छी तऽ छौरी सबके पीछा सब खियाइयो दै छै, दैयो दै छै। तोरी का। कथी हर तरीके? अपन छठ अपन कचरी तीन जिला में हिट छै, सिरहा, सप्तरी, मोरंग। ए। कतऽ? गै, तोरा के कतुका छी? मोरंग के, हमरा मोरंग। आरके मोरंग के छियै। तब वएह खातिर हिट छै जे सटि सटि के बैठै छी आ खियाइ छी, तऽ वएह हिट छियै। है तोरी अपने पैसा के खाइ छै यार। तऽ पैसा अपन के खर्च गए, पैसा देलियै ने, पैसा पैसा निकाल। लगा दुई कार्टून पानि आनलियै। पानि तऽ काल्हे खिना हम मंगा देलियै ने। हम एलियै बिहान के तऽ हम मंगा देलियै ने। तोहर भाता के पैसा दे देलियै तो पैसा हम सब कुछ दे देलियै। पैसा देली, लेलको तो पैसा गए। हम सुनने रहियो, बुझली कि नहि? ले तोरा हम देख, तोरा झगड़ा करे तोरा जाइ छियो हमरा। की छियै ई? इएह सब करे खातिर अहाँ आबै छियै दोकान में कचरी बेचै ला? ई तऽ तते अथी खजगज करऽ लगली, पैसो नहि देलकै छड़ी सँ। नहि कहू ने, अहाँ एना गद्दारी केना करै छी? केना के अहाँ एते बिगड़ि गेली? केना के एहन काम करै छी? घरमे एक टका पाइ नहि दै छियै, एना एहन काम करै छियै अहाँ? केहन काम करै छै कचरी? खियाइयो दै छियै, उल्टा उसके पैसो दए दै छियै। हाँ, जो पड़ि रहै छै जेबीमे सेहो दए दै छियै। ओहिनाहिये चलतै? अरे तोरी कनिया छै कि कनिया के झड़ छियै? कनिये छियै। एकरे कहै छै असली कनिया। चिन्ह लियौ, बुझलियै कि नहि? तऽ चिन्है नहि छै? सात आठटा धिया पुता भेलो, तहिया से नहि चिन्हने छै? तहिया से चिन्हने छै तऽ ओहन काम करलियै कथी ला? अरे बाप रे बाप! ओ मुखिया काका। मुखिया काका बोलाबू। कोन मुखिया काका आबै छै? बोलाबू। हाँ, हे। ओ ओकरे फैसला करे ला, बुझलियै कि नहि? तऽ हमरा चलि जाब नहि रा। ओए तोरी। ए, की काम भेलो? जे करबै तऽ अहाँ। ए, की भेलो रामलाल? सुनो ना। की? बैठा ना। बैठबै कौन? की भेलो? हमें बैठा ना। ले कह। एकटा बात कहब मुखिया काका? हाँ। सामान जे दोकान में बिकै छै हाँ तऽ सामान किनियो के आनऽ पड़ै छै कि नहि आनऽ पड़ै? लाबऽ पड़ै छै की। आ ई जे छै से हमरा पर झोंक झाड़ै छै, कहत एना मे हेतै दोकान करे के मन? तऽ एकरो बात सुना दे ने, तऽ तोहर बात तऽ सुन नहि ले। मुखिया काका, हमरा ई कहू, अगर किनै छै सामान, आनै छै हाँ तऽ लगानी ओते के लगाइ छै जते कि अपनो बचत होइ छै, कि सबटा वएह मे उड़ा दै छै? नहि, तऽ बचत आदमी हुअ व्यापार पड़तै। केना करै छै? कनि अपन दोकान- बुद्धि लगा करै छै ने। दोकान में हाँ? व्यापार करते तऽ कनि अपना बचे हिसाब से करऽ पड़तै की। आ ई नहि, गाहकी सब आबै छै, खियाइयो दै छै आ पैसो दए दै छै, तऽ केना चलतै? ऐ, पैसा कहाँ की देतै? रामलाल? तऽ कथी करै छियै? पैसा कहाँ देलियै हमरा? पैसा दियौ हमरा, पैसा दियौ, पैसा। पैसा साँझ किना चलू ने, आबै छी। अखनी की भेल? अखनी गाहकी पैसा सब नहि आयल देलको छै से ने। ग्राहक सब? ग्राहक पैसा देलकै की? हाँ। पैसा जते देलकै ओते कनिया दी तोरा अहाँके चाचा वाला के उधारी रहे, कनि पानि वाला के उधारी रहे। हम तोरा गलत शपथ कहै छी, ईमानदारी पूर्वक काम करै छियै। सात आठटा बेटा बेटी से देखते छी मुखिया के। हाँ, से तऽ देखै छौ। एकोटा धिया पुता छोड़ा बहुते छौ। एकोटा छोड़ा एको दिना न रहे जे कहै छौ नीक। ककरो ठानि भेलै तऽ ककरो खोंखी लगलै ककरो खौजली छै। से कहै छियै। एकर इलाजो बीए करबै खराब पैसा छै। चलि जाइ छै। कुछो जाइ छै ने तऽ कहै छियै ये दियौ पैसा आबै छै दवाइ करि देबै तऽ की कहै छै घरमे तुलसी गाछी छै ने ओकरे कथी करके दियौ काढ़ा बना के। की तऽ कहै छौ की कनिया? कहब नहि मांगे छै पैसा कहै छै छोड़ नहि अथी करबै आ ई एहन छै की कहै छै दै तऽ छियै पैसा अहाँ सब ने केहन मुँह पुरकी करैया। की करबी आइ दिन से केना करबी? हमर तऽ? दोकान छोड़ि कऽ चलि जाइत रहबो तोरा हम वएह ना नहि राखि देलो। हमरा कथी राखि देबही तू कथी? ओहिना राखि देबै तऽ कथी पैसा करैया? दिअ लोक पड़तौ के गाड़ी ने। मे। आइ कहू एना सुनी मुखिया ने, जी की हमर की बात हमरा सुन। ई कहै छै हम कि कनिया हमरा के राखि देबै। एना पीड़ित बनेबी तऽ हेतौ। व्यापार करै छी तऽ व्यापार तो है अपन कए के ओहिठिना से जे फायदा हेतौ तऽ से कनि घरो लए कऽ ए, देबही कनियो के देबही मुखिया तब ने। काका के नहि जाने जे रामलाल का ई व्यापार कए कऽ हँ कनिया के दायाँ से पंखा बायाँ से पंखा लेफ्ट से पंखा राइट से पंखा पंखे पंखा में से सुते कनिया में सब कहाँ कहै छौ तऽ कनिया कहै छौ कुछो नहि लागै छै पैसा साँझ के। पंखे पंखा में एक कतऽ हमरा देखै छै पंखा पंखा नजर देखै आबै छौ छै। कनिया के देखै छौ घमौरिया घमौरी छै देह में भरि कऽ कहै छै है पंखे कि ना पंखा पंखा लगै छै कि घर में जे अहाँ मुखिया काका बकनर अहाँ मुखिया जे वोट केना वहिना के दो। चेहरा घमौरी देखै छी कते उपकल छौ तऽ एकटा नैसिल पाउडरो लपके देबही तऽ नहि हेतौ। आइए सोचना रहिए लाग दी। आइए सोचने रहिए। अंगना ले आइ लपके देबही ना। हाँ जेबे जाओ। ले आइ दिन से ले कनिया आइ छोड़ दह काल्हि से बदमाशी करतै तऽ हमरा फेर बोलाबिह बोला ना। मुखिया काका के बात पर अहाँके हम छोड़ि अच्छा, दै ले, आइ छी, छोड़ दो। बुझलियै कि नहि? ले आबो छोड़ दो। कितना हसीन चेहरा कितनी प्यारी आंखें कितनी प्यारी आंखें है आंखों से झलकता प्यार कुदरत ने बनाया होगा बैठ गेलै। हाँ तऽ एहि लए करके हमरा पठा दै छै बुझलियै कि नहि? काल्हि खिना हमरा पैसा नहि देलियै तऽ फेर बुझबै बुझलियै कि नहि? हेतै। जाइ छियै हम अखनी। सुनू ना। हाँ कहू। हाँ 1 किलो अथी लऽ ला। कथी? मोछ वाला माछ जे होइ छै कोन माछ कहै छै ओकरा? मोछ वाला माछ? ओ तऽ बड़ी नीक लगै छै खाय लए एक बेर जर आनने रहियै। हाँ। भले आइ ले सुनू ने अथी हाँ। लए लेबै तोरी नहि छै। तोरी लए ला। हाँ तोरियो लए लेबै। कोना चलि गेलै? ये रामलाल तोरा आरके लेकिन गुड मैन छी किया? तोहर कनिया कते झगड़ाठी छौ। हमर कनिया एलै तोरा आरके साइड लग गेली से नीक बोलो ने सोना गुंजा हरा देती। अच्छा ले तऽ सुन ना ई सब ले लै छियौ। हाँ काल्हि खुना पैसा देबो ना। जो जो जा फेरो काल्हि खुना अयबो। आ बड़ नीक छै। हाँ सुन ना। ल सुन ना। कथी? कल फेर आया की? हाँ काल्हि खुना फिर। हमर कनिया के जे छै अरे बागो कते नीक छलै गो छोड़ी सब। अगे तोरा खातिर जान दए देबोगे दिल दए देबोगे जैकेटो खोलि कऽ फेंक देबोगे। रामलाल के मन हलुक कए देलियै। जते कनिया झगड़ा करतै ओते हमर मन जे छै से आओर बढ़तै। बोले गे जैकेटो नेने जोगे चश्मो लए लेगे दिल दए देबै। काल्हि खिना जे छै से ई पकौड़ी दोकान सबटा दए देबै घर। बाबू गो मुँह केहन लगै छलै जेना लगै छलै कि छालही कोना गेली गो चिपकली।